हाँ कनिया कथी आब करै छियै देखो ना कनिका काज भऽ जाइ बैठा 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 एबो ने करै छा एबो ने करै छा की कहलियै कहियो लहसुन है लहसुन हाँ है की देखू ना हे हमर बुढ़वा के है ना हाँ। से ठंडी से बड़ा देह हाथ दुखाए तो कहली ठंडी। लहसुन पका के हाँ। आ कहती तेल लगा देतियै हाँ लगा लहसुन दिह है ना, लगा दिह तो दऽ दिअ ना कनी जाइ से छियै जाके अखनी बैठो ना ओते दिन पर एला हा कनिका बैठबा चाय उइ बनबै छियै ए चाय उइ नहि पीबै की हम कहियो कनिया हे बेटी गाँव पर गेल छलियै हाँ देखै छ बेटा भिन भिनात भऽ गेलै घर दुआर कनिया एक नंबर के किछो नहि करऽ धोछिया के हम चिनै छियै तऽ ओकरा हाँ। गाँव से हम चिनै छियै धोछिया ही के आ एक दैया। नंबर के लब्बर लब्बर वाली आ बेटी गाँव पर जे गेल छलियै कनिया हाँ। की कहू गदिया के मान द हमरा बेटी के दूरा पर दू दू गो भैंसी आ बर हाँ गाय माल सब चीज आ से बुढ़वा बुढ़िया सबटा काम करे हमर ओकर सास ससुर हाँ बड़े सुख हमरा बेटी गै के माय गे ककरो ककरो एते निमन सास ससुर हाँ। मिल जाए है की कहू अच्छा तऽ ओहि बियाह मे हम की कहू कनिया हे अन्न पानि तेज देने रहियै अहाँ काका के कहियै हाँ। जे बालू जे होते से हमरा वो लड़का चाही हाँ हाँ तब उ लड़का भेल आ देख ओना सुंदर होय पर बेटा के बड़े सुंदर है हे राम जकाँ कोनो मन में बात नहीं रखे है आ हमर बेटी बेटा के गइल कत है पातर भ गेल की कहू कनिया कहले बेसी काम करे कहली काम न करे हो से नहीं काम नहीं करे है नहीं बुझलियै नहि नेटा में बियाह भऽ गेलै ने हाँ। तऽ ओकरा जे है से भीतर के कोनो समस्या है ए हाँ। बचदानी सचदानी ओही दुआरे गेल छल हमरा कहलकै कथी जे गे माय जे तों अबै छै तऽ कनिका मनिका कामो कौड़ी कामो काज जे छै से हमरा करऽ पड़ैया हाँ। तऽ बोलू तों आबि जो हाँ। जे कनिका सम्हारि दी कहै छलै तऽ हमरा पेरू दुखाइए कहि के ओहि दिन हाँ बेटा के पेरू दुखाया तकरा 5 लाख रुपया खर्चा केलकै हमर जमाय हाँ हमर जमाय आ माय के जे कनिका मन खराब छलैया हाँ। से तऽ कहू जे हमरा कहै छलैया जे माय अहाँ रहि जाउ जे हमरा माय के एना एना बात है तैयो रहलियै 10-11 दिन ये रहलियै काकी पहले हमर बात सुनो ना हाँ कहू उ सब तो छोड़ो ना उ सब बात तो कुछो नहीं है हाँ। हमर जे नहिरा में है भौजी हाँ। एक नंबर के नगर नट्टीन है भौजी भौजी गे के देख भैया रे गे। आया सबके भौजाई के ना होना भऽ जाए नगर हमरे नट्टीन सब पुतहुआ सन के होतै से तो कहली हम्म। आ ये हमर भैया गाय सन है गाय सन आ उ दोछिया आई है केना कसाई सन भगवान केहन केहन जोड़ी बना आ दे केना देखै ने छहो ओकर माय बाप फंसा लेलकै यौ कथी हाँ। कहियै ये आ दैया लेकिन हे मुदा हमर सास ससुर बड़ नीमन है लेकिन अहाँके सास हाँ। ससुर सास ससुर तऽ ठीके हबे हमर नहिरा में जे हमरा माय है ना हाँ। जहिया जहिया जाइ छी तहिया तहिया हमरा 10,000 के बनारसी साड़ी दै है तो माय गॉड हाँ रुपया दे दो रुपैआ कथी करबे देना जाइ छी तऽ कथी करबे रुपैआ लऽ के केस रंग लिएगा केस रंगले हमरे लागी गे बोला दैया। दीदी गाँव पर दीदी ई गाँव तऽ पर कहलियै मुर्गा के जाय पोख जकाँ भऽ गेलै गे दैया एकरो पैसा लगै है ले देखो ना नसीब फूटे है ना कहीं घर फूटे गमार लूटे तकर पर घर हमार अखनी फूटल है बेटी के ओहन ओहन जान से बचलै या देखै छियै एकरा जो लऽ लिहे साँझ ने जो बारे बकरी के जो जो लऽ लिए जो दिया साँझ में आँय अरे दिया साँझ में काल जाय पड़तै होतै जो ना काल्हि जाय पड़तौ तऽ करबै ना केना पेट दुखाइयो बा कनिया कनियो ने घरमे छै कखनो ने घरमे रहै छै छौड़ो कतऽ गेलै बाप रे मिस मिसाइया पूरा बाप, घड़ियो ने कोई है ओ बाबू बाबू ओ बाबू बाप फड़ै लए करैए बुझाइए फाटि जायत बाबू कनिया अरे बाबू अरे बा बुझाइए नहीं दिया अरे, अरे, अरे की भेलो आँय? औ, की भेलो की भेलो अरे बुआरो का पेट दुखाइ छै रे आँय? पेट दुखाइ? एकदम पेट ई दुखाइ कतऽ गेलै? ए ताला मारल कतऽ गेलो की जाने अरे एने तऽ ताला लागल है, गेलै कतऽ मोन तऽ हमर अरे बाबू रे ए कतऽ गेली बाबू ई बुढ़बा छटपटाइ छै देखी तऽ एकरा आइ तऽ हम मारते मारते हम सोच कऽ देबै हम खाली एहि अङ्गना से ओहि अङ्गना ओहि अङ्गना से ओहि अङ्गना खाली रहै छै घूमै ए कतऽ गेली आहि रे अब्बा ए काकी एलो तोरा घर नहि आयल हो ए, कतऽ गेलै ई आइ देखबै तऽ जे तत मारि मारि मारबै कि ना जे अगने अगने घूमा के बाइने छोड़ा देबै। कहली ना काकी कि की कहू, हमर बुढ़वा है ना, की कहिए? ए, की करबो? हे, अरे कथी करै छियै? की दे, हम लहसुन ले आयल छलिए। लहसुन ले? हाँ। हमर देखू त बाबू के की होइ छै, तोरा लहसुन के। ए, कुछो नहि केलकै, कुछो नहि। हमरे शपथ है, नहीं मारिए। घर में ताला लगा के बुढ़वा बाहर में छटपटाइ छै से। बुढ़वा ओहिना नकल भऽ के करे हे, कनिया बड़ घर चला बन्नी मरी से आइ हम निमन आ बेटा। नहीं मारबै हे। कोन पाप लागल? चल। ये नहीं मारबै बौआ, ये। बात का हम रहै लागल हाथ गाड़ी। ये बात अखने एलै, 5 मिनट से बतियाइ छियै, दुख सुख बतिया ए, दुख सुख बताए, ओ त दुख सब हालत खराब है त दुख सुख की बात है? नहीं मारता, नहीं मारता है, नहीं चल, घर मारिया हो। घर चल। क्या बौआ, हे नहीं मारिया। लहसुन लेबा चलिया, तोरा लहसुन प्याज मिरचाई के एके जगह पीसू। चल चल चल। घरे की भेलै नहि भेलै, ताला लगा के सोचे तऽ पता भऽ जाइए, पूछ के। नहीं आओ काकी, घरे आओ। तो जाओ। लेकिन सोच समझ के आओ। बोलो नहीं, जाओ तो, जाओ कता हैं, चल। नहीं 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 नहीं। ओए, खसबो करते, चलो। नहीं मारबी। गाड़ी देखो, चल चल गाड़ी। गे मारि देतै गे, गे मारि देतै। ये कनिकले काल बैठलै या। ये नहीं मारबै बौआ, ये हमरे शपथ है। ये गे माय, गे माय, ये कनिका काल बतियेलै कि नहि बतियेलै? आ केना मार के नहि जेबै घरे तऽ मारतै। रुक, गेट उट लगा के जाइ छियै। गे बौआ, दूर जो, कैला जाओ। ओ बौआ ओहन आदमी नहीं है, नहीं मारते, मारते थोड़बे। ओहिना पित तामस पर धमकेलकै या डरेलकै या, आ ओना नहीं मारे है। डरा धमका कर रखते, अपना आदमी के समझ कर निमने बात होते। वो के चालि नहीं निमन है। कनिया अबै है, कुछो लागी आ बैठ रहे 10 घंटे, हमरो काम नहीं भेल रहैया।